केकर मुँह आइ देख के उठल रहलियै भोरे से एको गो बिक्री न भेल आई कथी हम खबै पानी सब दिमाग खराब हो गेल। हेलो भाभी जी। हाँ जी, बोलिए बोलिए। मुझे एक बढ़िया सा चप्पल दिखा दीजिए। अच्छा, ठीक है। ओ चप्पल लेम? केहन चप्पल लेम? ये वाला। ओ ई देखू, ई बड़ी नीक चप्पल है, अहाँ के पैर में बड़ी सुंदर लागत। कितने का है ये? ये 300 का है। लो भाभी, यहाँ से कथी रेट मोल भाव करे के, 10 रुपया कम करके दे दियो ना, 290। इससे कम नहीं होगा? ना भाभी, लास्ट अहाँ के मतलब अपन आदमी छी तऽ अहाँ के लास्ट 250 लागत, ओहिसे कम न कर सकै छी हम। ठीक है, ये पैक कर दो। ठीक है, ठीक है। और कुछ भाभी चाहिए? नहीं, कुछ नहीं, बस इतना ही। अच्छा, ठीक है, आइएगा, ठीक है, फिर से। ठीक है, ठीक है, ये लो पैसे। हे भगवान, भूख नहीं तो गेल, एक तऽ दुकान न चल रहल है। केकर नजर लागल हमरा दुकान पर? मसाला ढोबो कोना कोना, सुन के पगली, तोरा बिना मसाला धोबो कोना कोना।